हेलो मिथिलावासी, हम खुशबू अहाँ सब गोटाके मिथिलावासी चैनल पर स्वागत कर रहल छी। और देखाबै छी आइ कि देखियौ ई हिंडन नदी के पानी जे हमर सबके कॉलोनी में आबि गेल छै, कितना तक पहुँच गेल छै। ई देख लियौ धीरे धीरे पानी कहाँ से कहाँ पहुँच रहल छै, पूरा भरि रहल छै। हिंडन नदी के पूरा पानी छोड़ि देल गेलै हन। इधर हिंडन नदी के आसपास जते भी कॉलोनी छै सब में पानि आबि गेल छै। ई देख लियौ पूरा पानी धीरे धीरे पास आबि गेलै हन। ई अहाँके देखलहुँ इधर से भी पानी आबि रहल छै, वहाँ देख लियौ ई पानी पूरा एहि रास्ता में पूरा पानी भरि जेतै। अभी वहीं पर छै पानी वाला, जहाँ से बाइक गुजरल हन। अभी वहाँ पर आदमी सब खड़ा छै, सब देख रहल छै पानी के स्थिति। पानी से इतना बुरा हाल भऽ गेल छै जे आदमी सब आब घर छोड़ि कऽ जाय लए तैयार भऽ गेल छै। आदमी सब सब जा रहल छै। और ई राति भरि में पानी काफी हद से ज्यादा बढ़ि गेल, कमर इतना पानी भऽ गेल छल हन। और ई न्यूज रिपोर्टिंग वाला एबीपी न्यूज से आयल छल यहाँ पर रिपोर्टिंग करे लए। तो देखियौ कितना आदमी सबके भीड़ लागि गेलै। और पानी भी बहुत ज्यादा बढ़ि गेलै, कमर इतना पानी भऽ गेलै। आदमी सब घर छोड़ि कऽ जाय लए तैयार भऽ गेल छै। ई देखियौ पानी के हाल कितना सारा भऽ गेल छै से। और यहाँ पर ई मैडम जी पूछि रहल छथिन जे की हाल चाल छै पानी के, कैला अहाँ जा रहल छी घर छोड़ि कऽ? बताउ, घर छोड़ि कऽ नहि जेतै तऽ की करतै? यहीं पर बैठल रहतै। खेनाइ के पिनाइ के सब कुछ के दिक्कत भऽ गेलै। खास कर हिनका सबके तऽ बहुत ज्यादा दिक्कत भऽ गेल छलै ने, इतना नदी जैसा पानी पूरा पार कऽ कऽ आबऽ पड़ल छलै। कनि और पानी बढ़ितै तऽ हमरो सबके रूम खाली करऽ पड़ि जाइत, पर रूम खाली नहि करऽ पड़ल। पानी वहीं तक अटकल, ज्यादा पानी नहि बढ़ल। बस जहाँ तक दिख रहल है आदमी सबके खड़ा वहीं तक पानी रुकल रहल। मगर थोड़ा सा जे और पानी बढ़ैत आगे तऽ हमरो सबके रूम खाली कऽ कऽ जाय पड़ैत, कियाकि रोड पर पूरा पानी कमर इतना भऽ जायत तऽ फेर दिक्कत भऽ जायत, काफी ज्यादा समस्या भऽ जायत। भगवान के कृपा से पानी नहीं बढ़ल, इतना पर ही रहल। और ये देख लियो पानी के हाल, कितना पूरा इधर पानी है। और देख लियो यहाँ पर भी पानी पूरा भरल है। और अहाँके हम देखाबै छी आगाँ ई घर सबके आदमी सबके बहुत ही ज्यादा दिक्कत भऽ गेलै। देखियौ ई रोड पर भी पानी पूरा आबि गेल। खैर भगवान से शुक्र मनाउ कि यहाँ भी पानी ज्यादा बढ़ल नहीं, बढ़ैके संभावना छल हन। तऽ मिलै छी अगला वीडियो में। Bye bye, tata, take care.